हाँ बोल ना। एकटा गप कहियो तोरा बड खुशी होतौ। ऐसन कोन बात है जे हमरा खुशी होते, बाज ना। कहियो? कह ना। कह दी छु की? कह। जनै छे कि हम तोरा बच्चा के my बने वाला छी। ई की तू बजै छी? ठीके कहै छियौ। तोरा खुशी नहीं भेला? ना, ई सब शादी से पहले ई सब नहीं ठीक लगे, की बुझली? किया? अरे हम दोनों एक दूसरे से प्रेम करै छियै, शादी करबै आ शादी कयला के बादो हमरा सबके धिया पुता हेबे टा करती ना, तखन भऽ गेल तऽ की भऽ गेलै, हम दुनू शादी कऽ लै छी ना। ई सब हमरा नहीं बात ठीक लगे हो। गांव घर के लोग सब सुनते तऽ की कहते हमरा? मंगला रे, पहिने तऽ तू बड़ समझदारी के गप करै छलियै कि कोई लड़की से अगर प्यार करू प्रेम करू तो ओकरा से शादी ब्याह करू। सुन ना, जब तक कोई भी लड़की के पटावे के रहे ना, पोल्हावे के रहे ना, फुसलावे के रहे ना, तब तक लोग ई सब बात कहै है जब तोरा से शादी करबो, तोरा से ई करबो करबो। आ जब उ सब काम ओकरा साथे भऽ जाए लड़की के साथे, उ सब नहीं सोचल जाए है, बुझली? दे सुन ना कि तू जे है पेट में जे तोरा बच्चा हो गिरा ले। मंगला तो बजै छै? हाँ इधर सुन ना, हम तोरा दवाई आनि देबो, दवाई तू खा ले ना। सुन ना, ऐसे ई होतो कि तोरो इज्जत बचि जेतो, हमरो इज्जत बचि जेतै। आ बाद में फेर जे मालूम होतो गांव समाज में तो तू तोरो इज्जत जेतो, हमरो इज्जत जेतै। ओहि दिन तू न सोचलही कि गांव समाज के मालूम पड़तो तोरा प्यार मोहब्बत के चक्कर में तो की हेतौ, आइ बच्चा रुक गेलै तऽ तोरा प्यार गांव समाज के अथी लगै छौ, इज्जत खराब होइ छौ। तू बात तू किया नहीं समझै गांव समाज के टेंशन नहीं ले मंगला, तू हमरा अपना ले। तू बात तू किया नहीं समझै छी? समझे के तू कोशिश कर। तोरा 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 पे बड़ विश्वास केने रहली, तोरा से हमरा उम्मीद छल कि तू हमरा संग अपन घर बसेबे, हमरा से ब्याह दान करबे। आइ हमरा पेट में तोर बच्चा रुक गेल तऽ तू एना करै छै? केना मजाक करै छै ना? नहीं, मजाक करै छै ना हमरा से? मजाक नहीं कर रहल छौ, दिमाग हमर तू नहीं खराब हो। हमर दिमाग खराब हो गेलै बात सुन के। मंगला, एते दिन तू हमरा संगे रहले तऽ तोरा गाँव समाज के टेंशन नहीं भेलौ, तोरा शिकायत नहीं भेलौ कनियो? आइ हमरा पेट में बच्चा रुक गेल तऽ तोरा गाँव भर के लोग शिकायत करतौ। तू बात तू किया नहीं समझै छी लाली, तू किया नहीं समझै छी बात के? तोरा जितने कहै छौ तू ततने कर। चल हम दवाई देबो तोरा आ खिया देबो, चल। मंगला, एहन हम कहियो नहीं कर सकै छी, हमें बच्चा के रखबो। हाँ तो रखबी तऽ ठीक रख ले, लेकिन हम शादी उदी करे वाला नहीं छियो। करऽ पड़तौ। हम कहि देलु ने एक बेर, हम शादी उदी करे वाला नहीं छियो। नहीं तो हमर बात मान, तू नुकसान करवा ले, दवाई खा ले, बस हो गेलै। सुन ना, कहीं ना कहीं तो तोरा शादी करे के छौ। आ ओना तू हमरा से प्रेम करै छै तऽ हमरा से ब्याह करे में तोरा की जाइ छौ? ये प्रेम सबसे सब करे है। कितने लड़का के कितने लड़की गर्लफ्रेंड रहे है, कितने लड़की के लड़का बॉयफ्रेंड रहे है, लेकिन ककरो ककरो पेट में बच्चा रुकै छै। हाँ, हम तो रुके त के मतलब नहीं कि ओकरा से शादीए क ले है। मंगला सुन ना, हम कतौ के नहीं रह जाएब। छोड़ ना, ऐसन हालत में हमरा के अपनाते? हम तोर पैर पकड़ै छियौ। हमर प्यार तू कथी ला पकड़ै छी? मंगला तू हमरा अपना ले। तू पहले हमर बात मानबही, हमर बात अगर मानबही तो चल हम तोरा दवाई आनि दै छियौ। नहीं मंगला, नहीं कर, ए नहीं कर मंगला, तू हमार साथ नहीं छोड़, हम तोरे संग। मंगला एक बेर तोरा कहि देलु ना, दोबारा फिर नाम में हमर चर्चा नहीं ली है। आज से तोर हमर रिश्ता खत्म खत्म, हमेशा हमेशा के लिए। मंगला हम कतौ नहीं रह गेलो, हम कतौ जाओ के हमरा अपने से। मंगला तो की बुझै छै, तू हमरा नहीं अपने ले तो हम जिंदा रहबो नहीं, हमरा मरिए जाए तो भलाई है। सुन ना, की बोल ने? जितने पर बात भ गेल है पैसा के, बाबू के कही ना दे तू कमी रे। प्यार के आगू में पैसा देखल जाइ छै। हर समय तू हमरा कहै छी जे बाबू के कही ना पैसा देला, पैसा देला, एना किया बोलै छी बता? देखी, प्यार मोहब्बत दुनू आदमी जे करै छियै। हाँ। तऽ शादी करबै तऽ फेर पैसा के जरूरी होतै ना, धिया पुता होतै, ओकर पढ़ाई लिखाई सब कुछ। आब हम इधर उधर कहाँ भटकबै? आ तोर बाबू ओते दहेज हमरा दऽ देतै तऽ बस सब कष्टे दूर भऽ जेतै। रे तोरा हम कहै छियौ पैसा के चक्कर छोड़, पहले शादी कऽ ले तब हम बाबू के मना लेबै। शादी तऽ हम करबे करबै, लेकिन देतौ पैसा तब ना। कहीं ने जेते पर बात भेलै हन, कनि पाइ दऽ देतै बस, ओहिके बाद हम तो शादी करबे करबै। यानी कि पहले पैसा लेबही ओहिके बाद शादी के बात बढ़तै। हाँ। अच्छा ई पहले बता, कह ना, तू केकरोसँ प्रेमो करै छी? ना, आइ तक नहीं, आइ तक हम ककरो से प्रेम के लिए ना। प्रेम करती क्यों तो फिर तोरा हम थोड़ी तोरा से प्यार करती क्यों? हाँ से तो हमरा दिल मानैया, लेकिन तैयो भटक रहल छी। भटकबी को तोरा हमरा पर विश्वास नहीं हुई हो? हाँ? हमरा विश्वास तो यऽ पूरा, तो लेकिन बीच में पैसा के जे लाबै छी ने वही से हमरा अरे थोड़ा पैसो चाही ना, प्यार में पैसो रहते तब ना काम चलते। अब जब हम शादी करबो हम तोरे से शादी करबो, की बुझली? चल इमरा इमरा, तो हमर वो रूप देखने छले ना, अब हमर इहो रूप तू देख ले। तोरा की बुझल कि हम बुजदिल भऽ जायब? तो हमरा साथ गलत करबे, हम गलत के अपना के गलत हम आत्महत्या कर लेब, अपन प्राण के त्याग देब ना। इमरा तू बंदूक देखावे से आ दू चार गो के गिरोह में शामिल हो से तू डाकू नहीं बन जेबी, की बुझली? आ तू जे चाबी जब तोरा से शादी कर लेबू जिंदगी में न भ सको। हमर रिश्ता एकरा साथे तय भ गेल है। तो हमर पहले के रूप जे देखने छले ना वो नहीं छी हम। समझ जो केकरा संगे तू खड़ा छा से ढोरमा डाकू है, हमार नाम ढोरमा डाकू। तो अहाँ सबके की बिगड़लहुँ, कथी ला एलियै तो? चुप तू चुप। असली रूप तो अखन देखबे हमर, असली रूप तो अखन देखने हमर। तोर की बिगाड़ने रहियो हम कि हमर जिंदगी तो तबाह कर ले? तोर की नेने रहियो हम कि हमरा ई पोजीशन पर आबे में तू मजबूर कर ले? सरदार जी हाँ अकरा थोकचा उड़ा दियो थोकचा। हमहू एगो लड़की रही, थोकचा किया करा ते मार मार खून बहा देबै। डाकू साहब ई होय वाला हमर पति छथिन, इनका नहीं। चुपचाप रह, ई सबके पतिए बन है सब दिना। आई बेचारी के जिंदगी बर्बाद क के आ फिर तोरा शादी करा चल चल। ओइ लड़की के अखन तक किछ मालूमे नहीं छी। बता दियो, बता दियो ओकरा की मालूम है से। तोरा मालूम छौ किछ? नहीं हमरा तो यही पता नहीं मालूम छौ जे हमर होय वाला पति छथिन। हमरा मुँह से की सुनऽ चाहै छै तू? हमरा मुँह से की सुनबे? सुनाओ गुरुजी, अकरे मुँह से सुनबैयो कि हमरा साथ साथ की केने ये। ए बाज बाज बाज, ई लड़की के छलो? अरे तो तार देबो बाज। अरे बाज की बाज जल्दी बाज। की सुने ला अहाँ सब चाहै छी? तोरा घर आदमी के सामने खड़ा नहीं छा तो की सुने ला अहाँ सब चाहै छी? डाकू के सामने जल्दी बाज न त देर नहीं लगता। लड़की के छलो? बाती बिखेर के राख देबो, जल्दी बाज। अहाँ सब सुने ला चाहै छै ना? हाँ तो देखियो हमर ई गर्लफ्रेंड छलै आ गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड में लोग वैसा ही प्यार मोहब्बत होय है, मेल मिलाप होय है कन। अब जब प्यार मोहब्बत हम दोनों के लिए एक दूसरे से, तब एकरा पेट में बच्चा ठहर गेलै तो बच्चा ठहर गेलै के मतलब ई नहीं कि हम एकरा से शादी कर लेबै। हां अच्छा गुरुजी सुन रहल छी ना कहानी? ए सुन, लेकिन हम राजी नहीं छी, जबरदस्ती हमरा से शादी करे ला चाहलक, हम नहीं शादी करे ला चाहली। अच्छा तू प्यार करे ला चाहली, अहाँ एकरा बात में नहीं शादी नहीं करबी। जब करबे तो ओहे से हम शादी करबे। अहाँ के बाप के कते रुपया दे किन्नो ने अहाँ सब शादी करो। ई बहुत जे छै से अहाँ जुलम केलिए एक लड़की के, अहाँ जे छै से बच्चा पेट में आ तब हमरा अहाँ धोखा दै छी सरासरी। नहीं डाकू साहब अहाँ सही मौका पर एलिए, नहीं तो हमरा जिंदगी की से की भऽ जेतै रहे। मांग एक बेर भरल जाइ छै, दोबारा नहीं भरल जाइ छै बहिन। हमरे जकाँ तोरो जिंदगी भऽ जैतियौ। सही कहै छै, बहुत बहुत धन्यवाद। ताहि दुआरे भगवानो एकरा माफ नहीं कऽ सकै है आ हम तऽ डाकुए छियै। जहिना बेचारी के जिंदगी के बर्बाद केलकै हन तहिना एकर जिंदगी हम बर्बाद कऽ देबै। सरदार जी पापी के एकरा बढ़िया से देह हाथ तोड़ दियो। आई पापी के जे सजाय दे के यो अहाँ दऽ दियो हमरा। गुरुजी दोनों के आँख के सामने एहन एहन हत्यारा के छोड़े के नहीं चाही। नहीं नहीं हमरा कितना लड़की के जिंदगी तबाह हेतै अहाँ हम गिनती नहीं कऽ सकै छी। अखन पूछ रहल छै एकरा से, ए लड़की के मांग भरबी कि नहीं भरबी? बोल जल्दी बोल जल्दी। गुरुजी हमरा इंसाफ भेटे ना भेटे, लेकिन हम चाहै छी कि एकर नामो निशान मिटा दिया ताकि ना दुनिया में रहते ना दूसर कोनो लड़की के प्यार के जाल में कह रहल छथिन सरदार जी हमर बहिन। नहीं तो हमरा सनक दोनों मासूम लड़की के कतेक लड़की के एहिना जिंदगी बर्बाद कर देते, एकरा दुनिया से मिटा दिया। ताहि दुआरे कहै छी कि कोनो काज करे से पहले सोचू विचारू जे के है आ के नहीं है। गुरुजी हाँ, एकरा ई चीज के सजा भेटा के चाहिए। सजा जरूर जरूर मिलता है। हाँ सरदार जी, जरूर एकरा सजा मिलता है, जरूर मिले के चाहिए, एकरा दियो सजा। सजा है कि ये लड़की के मांग भरते अभी हमरा सामने में। भर जल्दी, भरे छी, मांग जल्दी भर। आइ से लड़की तोहर पत्नी भेलौ आ तू ओकर पति भेली, बुझली? आ फेर ने धोखा बीच में कऽ दिहन, नहीं तो बुझले। देख लेलियै अहाँ सब, जे गलती हम केलहुँ अहाँ सब कहियो नहीं करब। एगो गार्जियन के हक होइ छै कि अपना बाल बच्चा के नीक घर वर जोख के कऽ दै छै। ओही पर आदमी के अपना नसीब के राख देबऽ के चाही। नसीब से ज़्यादा भाग से ज़्यादा ककरो नहीं होइ छै। आ ज़्यादा तेज आदमी 3 जगह मखै छै, अहाँ सब बुझते हैब। जे गलती हम केलियै यऽ ओकर सजा हमही भुगतलियै ने, ताहि लेल कहै छी कि जे गलती हम केलहुँ से अहाँ सब कहियो नहीं करब। ललिया डाकू। हाँ गुरुजी। ललिया डाकू। हाँ गुरुजी बाजू। अछारा से यहाँ के बियाह केलियै तऽ एकरा संगे जेबै कि हमरा डाकू वाला गिरोह में रहबै? गुरुजी आब तऽ हमर शादी भऽ गेलै, तऽ हमरा अपना ससुराल जाइके चाहिए ना, तऽ हम अपना स्याह साथे जायब। स्याह संगे जेबै? हाँ। आय? हाँ। आइ न बा, आ स्याह संगे जाके बाद स्याह साथे घर जेबै ससुराल। हाँ। शादी के बाद ककरो सुहागे रात होइ छै गुरुजी। आइ रे बाप, ये बहुत बड़ा नाइंसाफी, बहुत बड़ा नाइंसाफी। ई शादी करेलियै हम ओकरा से आ सुहाग रात ओ मनेतै। हायो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।